नमस्कार। आइ हम अहाँ सबके सुना रहल छी हरिमोहन झा जी के लिखल प्रणम्य देवता उपन्यास में से एकटा कहानी, नाम अछि आदर्श कुटुम्ब। तऽ सुनल जाउ अपने लोकनि। एक बेर लहेरियासराय मे कपड़ाक दोकान पर जे दृश्य देखल से एखनो धरि सिनेमाक दृश्य जकाँ आँखि मे नाचि रहल अछि। हम कुर्ताक कपड़ा लैत रही। ताबत देखै छी जे तीन व्यक्ति उच्च स्वरसँ बजैत दोकानक सोझाँ आबि थकमक होइत ठाढ़ भऽ गेलाह। पहिने दुनू गोटाक हुलिया सुनि लिअ। एक व्यक्ति जोलहूक धोती पर मोटियावला बर्ज पहिरने, पैरमे चमरौ पनही, हाथमे बटुआ नेने, अवस्था पचासक लगभग। दोसर गोटे ताड़क गाछ जकाँ लम्बा नंग-धरंग, कान्ह पर एक मैल अंगपोछा आ लग्गा सन लाठी नेने तमाकू चुनबैत, अवस्था करीब 35। तेसर व्यक्ति कुण्डाबोर गुलाबी धोती सीट क पहिरने, माथ पर अड़हुलक फूल सन लाल पाग आ फूलदार रेशमी चादरि ओढ़ने, अवस्था करीब 20। लाल पागधारी जमाय थिकाह, ई बुझबामे तँ कोनो भाङठे नहि। कने कालमे इहो बुझना गेल जे बटुआधारी वृद्ध ससुर थिकथिन आओर लठधारी युवक हुनक भातिज। जमाय विदा होइथिन तेँ अपने पसिनसँ कपड़ा कीनक हेतु संग लागल आयल छथिन। आब आगाँक गप सुनू। जमायकेँ धड़धड़ायल दोकान दिस बढ़ैत देख ससुर महोदय भातिजकेँ कहलथिन, हौ, ओम्हर अपने मने-मन हनहनाइत कहाँ बढ़ल जाइ छथुन? जनिका खेबा नहि से अगिले माँगि। ओहन पैघ दोकानमे किनबाक हमर सामर्थ्य नहि अछि। कहुन, आगाँ कोनो छोट-छीन दोकानमे जे सक लागत से कीनि देबनि। ई कहि ससुर महाशय आगाँ बढ़बाक उपक्रम कयलनि। किन्तु जमाइयो जोरम-जोर रहथिन। ओ अड़ि गेलथिन जे बस, हम कपड़ा पसिन करबनि तँ एहि दोकानमे, नहि तँ एहिठामसँ घुरि जेबनि। जँ कीनक सक नहि छलनि तँ हमरा चारि कोस पैदल हरान किएक कयलनि? ससुर जमायमे मुँहाबज्जी नहि छलनि। तेँ दुहू गोटा मध्यस्थ व्यक्ति अजबलालकेँ सम्बोधन कऽ अपन-अपन उद्धार प्रकट करय लगलाह। ससुर कहलथिन, हम किएक हरन हरबनि? अपने दौड़ल अयलाह। परन्तु एने की, जतबा हेबाक सैह हेतनि। चारि कट्ठा भरना राखि कऽ हिनका एक मास खुऔल अछि। आब 8 कट्ठा केबाला कऽ कऽ हिनका लेल फोसाक बनबियौन तँ हमर धिया-पुता कतऽ जायत? एहि पर जमाय रिरिया कऽ स्टेशन दिस विदा भेलाह जे बेस, तखन अपना अपन कन्याकेँ राखथु, हम इएह विदा भेलियनि। आब सभ केओ अपन-अपन काज छोड़ि इएह तमाशा देखऽ लागल। नंग-धरंग सार राम बहनोइयक पाछाँ दौड़ला आ हुनकासँ पछड़ा-पछड़ी करैत कोनो तरहेँ खिचैत-तिरैत लऽ अयलथिन। अन्तमे जमाइयक जिद रहलनि। ससुर कहलथिन, जखन उखड़िमे माथ देल तँ मुसरक चोट सहरैये पड़त। मुर्दाक देह पर जेहने 9 मन तेहने एक मन और। कौन, कोन कपड़ा पसन्द करै छथुन? सेठजी एकटा कम दामक गंजी बहार कऽ दियौन। हम गरीब आदमी छी। तऽ जमाय चट दऽ कहि उठलथिन, सबसे बेसी दाम की गंजी निकालिए, रेशमी जालीदार। सेठजीक व्यापारिक बुद्धि ओहो काल संग नहि छोड़लकनि। ओ जमायक पक्ष ग्रहण करैत बजलाह, आइए बाबू साहब, एक से एक बढ़िया जालीदार दिखाऊं? Fancy, new design, silk, mercerised. अंग्रेजी मे गिटपिट सुनि लुट्टी झा केँ बुझना गेलनि जे ई मारवाड़ी हमरा जमाय सँ मिलि हमरा नीक जकाँ मूड़ऽ चाहैत अछि। बजलाह, सेठजी, रुपैया कैंचा हमरे संग अछि आ हिसाबे सँ अछि आ बहुतो वस्तु गुदरी बाजार मे कीनक अछि। गंजी जेहन सभ पहिरैत अछि तेहने एकटा मामूली सन बहार कऽ दियौन जे सभ सँ कम दामक हो। सेठजी वणिक बुद्धिक परिचय दैत कहलथिन, कम दाम की गंजी हमारे यहाँ नहीं मिलेगी। देखिए, यह सब चीज हमारे पास है। ई कहि सेठजी रंग-बिरंगक बेस कीमती गंजी जमायक आगाँ मे पसारि देलथिन जमाय के ओहि मे सबसँ बेसी चटकदार जे बुझि पड़लनि से उठा लेलनि। ससुर महोदय जान अवधारि कऽ पुछलथिन, सेठ जी, एकर दाम कतेक? सेठ जी कहलथिन, कुछ नहीं, अभी और कपड़े तो इनको पसंद करने दीजिए, पीछे एक दफा कुल जोड़ देंगे। कमीज का कपड़ा दिखलाऊं बाबू साहब? जमाय तऽ फूलि कऽ कुप्पा भऽ गेलाह। उम्हर ससुरक प्राण कंठगत होमय लगलनि जे केहन भारी संकट मे आबि कऽ फँसि गेलहुँ। तावत सेठजी जमाय के कहऽ लगलथिन, देखिए बाबू साहब, क्रेप, ट्रीड पॉपलिन, चेक, सोलुला पसंद कीजिए। ई कहि हुनका आगाँ 10-12 तरहक डिजाइन पसारि देलकनि। आब जमाय अवग्रह मे पड़ि गेलाह। कोन लिअ, कोन छाँटू? ओ सभकेँ उठा-उठा तजबीज करय लगलाह। कोनो नापसंदे नहि होइन। ई देख सेठजी कहलथिन, बाबू साहब, कहियो तो सब में से एक-एक कमीज का कपड़ा फाड़ दू। ई सुनैत ससुरक देह मे आगि लागि गेलनि। सेठ के डाँटि के कहलथिन, सेठ जी, अहाँ बेसी लुब-लुब नहि करू। अहाँ चढ़बै छियनि से हम बुझै छी। दाम देबऽ पड़त हमरा। तखन आग्रह करऽ वाला अहाँके कनेक अपना दिससँ बनवा दितियनि तखन ने बुझतहुँ। और और लोकके जेहन मामूली कपड़ा देखबै छियै तेहने हिनको किएक नहि देखबै छियनि? ओ सब समेटू, जेहन हमर बाला बर्ज अछि तेहन कपड़ा बाहर करू। ई सुनते जमाय खिसिया कऽ आगाँ वाला कपड़ा सबके ममोड़ि चमोड़ि कऽ फेकऽ लगला। ई देख सेठ जी बजला, हाँ हाँ ए महाराज, ये क्या करते हो? कपड़ा हमारा है, ससुर दामाद में झगड़ा है, हमारा माल क्यों नुकसान करते हो? पुनः ससुर दिस सरोस दृष्टि से ताक कहलथिन, हमारे यहाँ घटिया माल नहीं मिलेगा, मोटिया लेना हो तो किसी जुलाहा के यहाँ जाइए। ससुर तो चाहते रहथि, चट उठ विदा भेला, परंतु जमाय भारी भरकम बनि मुंह फुलौने बैसले रहलथिन। सार के कहलथिन, एना बेज्जत करबाक छलनि तऽ हमरा आनलनि किएक? अजब लाल चिचिया कऽ गर्द केलथिन, हौ कका, ई नहि मानथुन, एहि दोकान मे लेथुन। लुट्टी झा सबटा क्रोध हुनके पर उतारैत जवाब देलथिन, तों तऽ गदहा छह। पहिने कहलियह जे हम अपने नहरिया सराय से किनने बेसाहने आयब तऽ तोही पर पैर घीचे लगलह जे ओझो चलता ओझो चलता। आ बुझह। अजब लाल अपना पर दोषारोपण होइत देख बजला, हम की अपना मन से कहने रही? इएह उकछा कऽ जान मारि देलनि जे हमहूँ चलब, अपने पसंद से कीनब। तखन हमरा की कहै छी? लुट्टी झा कहलथिन, बेस, नेने एलहुन तऽ आब तोहीं किना दहुन, हम जाइ छी। ई कहि लुट्टी झा लग्गा सन-सन डेग दैत गुदरी बाजार दिस बढ़ला। पुनः भातिज राम हुनका पाछाँ छुटला आ लपकि कऽ कोनो तरहें हुनका भरि पाँज धेने दोकान पर नेने एलथिन। आब ससुर महाशय मौन धारण कयलनि। दोकानक एक कात मे मौन मारने सांख्यक पुरुख जकाँ केवल द्रष्टा बनल देखैत रहलाह। जमाय देखलनि जे यैह मौका अछि। ससुरक एहि उदासीनता सँ लाभ नहि उठौलहुँ तऽ किछु नहि। अतएव झट दऽ कमीजक कपड़ा फड़बाय कहलथिन, अब कोट का बढ़िया कपड़ा दिखलाइए। पित्ती भातिज मे आँखिए आँखि इशारा भेल। भातिज आँखि सँ कहलथिन, आब कोन उपाय करबह हौ कका? पित्ती उपेक्षा सूचक मुँह बनौलनि, एहि क्रम ऐसन क्रम जे जे होइ छैक से होमय दहक। हमरा कोनो हर्ष विषाद नहि। ओ गीताक अनासक्त योगी जकाँ लाभालाभ हो जया जो दुहू मे एक समान अविचलित रहबाक मुद्रा बनौलनि। तावत एम्हर सर्ज, फलानेन, पश्मीना, कश्मीरा आदिक पथार लागि गेल। कोन बढ़िया, कोन घटिया, ई विवेचना करबा मे जमाय असमर्थ भऽ गेलाह। अतएव सेठजी के कहलथिन, इसमें सबसे ज्यादा दाम का जो हो सो दे दीजिए। ससुर महोदय ओही तरहे जान अरोपि कऽ बैसल रहलाह जेना लोक घाव चिराबै काल बैसैत छथि। सेठ पुछलकनि, किस स्टाइल का कोट बनेगा? जैसा कहिए दर्जी से नबा दे। जमाता महोदय के जीवन मे कोट बनेबाक ई प्रथमे अवसर छलनि। अतएव ओ तारतम्य मे पड़ि गेलाह जे की कहियौ। दोकानदार पुनः पुछलकनि, कहिए न, इंग्लिश कोट बनेगा या पारसी? आब ससुरजी के नहि रहल भेलनि। ओ मौन भंग करैत बुमकार छोड़लनि, आब बिनु बाजल नहि रहल जाइत अछि। हिनका कुलखूंट मे कियो इंग्लिश कोट बनबौलकनि अछि कि यैह आइ पहिले पहिल बनौताह। बाप पितामह मिर्जे पहिरे छथिन आ ई फारसी कोट सियौता। बापक गर घोघा आ पूतक घर रुद्राक्ष। पढ़ल लिखल 22.5, कोट धरि भेल चाहिए अंग्रेजीए। साहेब बला कोट पहिर कऽ गाम मे महींस चरौता ग। अपना गाम से आयल छला तऽ कोन कोट पहिर कऽ? धन दरभंगा जे दोहरी अंगा। एखन जे लाले लाल छथि से केकर देल? एतबा सुनैत देरी जमाय बिरनी जकाँ नाचय लगला। ओ लाल पाग फेकैत लाल धोतियो खोलि कऽ फेकबाक हेतु उद्यम भऽ गेला आ तमकि कऽ पुनः स्टेशन दिस विदा भेला। पुनः अजबलाल हुनका पाछाँ छुटला। ससुर महोदय चिकरि कऽ बाजय लगला, जाय दहुन, पड़ाय दहुन। हम संतोष कयल। ई तऽ घसकटिये के दिन से पड़ाइत छथि। आब हम कहाँ धरि डेराउ? जखन एहन जमाय केलहुँ तखन ने कर्म फूटि गेल। जँ एहन बिसखोपरा छथि तेँ ने दोसर फिर देने रहनि। तखन हम जा कऽ लऽ अनलियनि। तकरे आब भलमनसाहत चुका रहल छथि। कोन पाप से एहन लंठ कुटुम्ब भेल से नहि जानि। ई बरद लेब तऽ ओ महींस लेब, साइकिल लेब, हारमोनिया लेब, ग्रामोफोन लेब, सब शौक सासुरे मे आबि कऽ पुरौता। जेना हिनकर पुरखाक हम किछु धारने रहियनि। जहिया ई विदा भऽ कऽ जेता तहिया बुझब जे भारी ग्रह टरल। तावत अजबलाल बहिनैयक धेने पहुँचलाह। बजलाह, कका, अहाँ किछु जुनि बाजू। हिनका जेहन मोन अबनि तेहने कपड़ा दर्जी से नपबा दियौन। आब दर्जी फीता लऽ कऽ पहुँचल। पुछलकनि, कहाँ तक नीचे रहेगा? ससुर से पुनः नहि रहि भेलनि। बजलाह, इह, हमरो लोकनिक विवाह दान भेल रहए, लेकिन कहाँ एतेक लष्टम खष्टम भेल। तर मे गंजी, ताहि पर से कमीज, तकरो ऊपर से कोट, ई तीन तीन टा पहिर कऽ चलता से खोंत नहि फूकतनि? हमरा तऽ देखिए कऽ खोंत फूकि देल अछि। जमाय दर्जी के थकमकाइत देख कहलथिन, जहां तक नीचे जा सके जाने दो। ससुर दर्जी के हाथ से फीता लऽ कऽ कहलथिन, से नहि हेतनि। गंजी गंजी अपना पसंद से लेलनि, कमीजो कोट में हमर युक्ति नहि चलल, आब नापो में यैह अपन टेक रखता से कोना हेतनि? एकोटा बात तऽ हमर रहए, जाहिमे कम कपड़ा लगनि तेना कऽ नापि दहुन। हम बहुत सहलियनि, आब नहि सहबनि। ई चाहता जे घुट्ठी भरि सोहरैत रहनि से कोना हेतनि? डाँड़ धरि नापि लहुन। दर्जी जहिना जमाइयक डाँड़ धेलकनि कि ओकर फीता छीन कऽ ससुरक कपार पर फेकलनि। ससुरक भौं मे लगलनि, आँखि कनेके सँ बचि गेलनि। आब सब केओ जमाय के धुरछी करय लगलनि। ओ भीजल बिलाइ जकाँ सहमि गेला। इस योग देख ससुरजी दर्जी के डटैत कहलथिन, तकै छह की? डाँड़ धरि नापि लहुन। आब जमाय के आपत्ति करबाक साहस नहि भेलनि। कपड़ा फड़ौला उत्तर ससुर महोदय जी जान अवधारि कऽ दोकान पर दोकानदार के कहलथिन, सेठ जी, अब झटपट अपना दाम जोड़ू। वृद्ध महोदय अपना मन मे हिसाब केने रहथि, 1 टका गंजी, 2 टका कमीज, कोट बहुत तऽ 4 टका, ताहिमे 1 टका मारवाड़ी नफा करत, सब मिला कऽ 8 टका लेत। ई सोचि ओ एक 10 टकही नोट दोकानदारक हाथ मे दैत कहलथिन, लिअ, अपन दाम काटि कऽ फिरता दिअ। परन्तु लुट्टी झा पर एकाएक वज्रपात भऽ गेलनि जखन सेठ जी कहलकनि, 50 रुपया और लाइए। देखिए, 3 रुपया गंजी, कमीज का 9 रुपया, कोट का कपड़ा 48, कुल जोड़ 60 होता है। आपके दामाद साहब ने खुद पसंद कर कपड़ा कटवाया है और वापिस नहीं हो सकता। निकालिए 150 रुपया। आब ससुर अपन करेज पिटे चित्कार प्रारंभ केलनि, डकबा रौ डकबा, डाका देला रौ, हम ने बुझल जे तो फांसी देबे रौ। ससुर महोदय काटल गाछ जकाँ तलमला कऽ खसि पड़ला। आँखि उनटि गेलनि, दाँती लागि गेलनि। आब दोसरे ताल लागल। अजबलाल भोकार पारि कऽ कानय लगला, हौ काका, हौ काका, कतऽ चलि गेलह हौ काका। दोकान पर भीड़ लागि गेल। सेठ राम विचारलनि जे कदाचित ई बूढ़ा मरि गेल तऽ भारी बखेड़ा मे फँसि जायब। एखने पुलिस आबि कऽ घेर लेत। अतएव ओ अपना लाभक आशा परित्याग कऽ अजबलाल के कहलथिन, अच्छा दुकान से भीड़ हटाइए, इनको फौरन यहाँ से उठा के ले जाइए और मैदान में हवा खिलाइए। पुनः जमाई के गंजन करैत बजले, छी छी, गांठ में दाम नहीं, बांकीपुर की सैर चले थे सूट बनवाने, शर्म नहीं आती तुमको? तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए, कपड़ा कटवा कर नुकसान कर दिया। जमाइक फज्झति सुनि जखन ससुरके विश्वास भऽ गेलनि जे आब सेठ नोकसान सहऽ लेल तैयार भेल अछि, तखन ओ कनछिया कऽ आँखि तकलनि। अजबलाल हुनका भरसाहा दऽ कऽ बैसौलथिन। जमाय मुँह बिथुआ कऽ बैसले रहलाह। आब हमरो नहि रहि भेल। जमायके पुछलियनि, अहाँके की सब फरमाइश अछि? जमाय रटौल सुगा जकाँ एक्के तारमे सुना गेला, कोट, कमीज, गंजी, जूता, पैताबा, गाटर, छड़ी, छाता, टार्च, औंठी, घड़ी, फाउंटन पेन, साइकिल, हारमोनियम। तदंतर ससुर महोदयसँ पुछलियनि, अहाँ हिनका की सब करार केने छियनि? ससुर कलपि कऽ बजला, ओ बाबू, हम किछु करार नहि केने छियनि। बाजार देखबाक शौक भेलनि ते संग लागल एला। हमहूँ विचारल जे बेस अपना पैरे चलता, हमरा की लागत? हम पुनः प्रश्न केलियनि, अहाँके संगमे कतेक रुपैआ अछि? एहि प्रश्नसँ वृद्ध महोदय किछु असमंजसमे पड़ि गेलाह। पुनः बजलाह, जँ धर्मतः पुछै छी तऽ 40 टाका लऽ कऽ हम चललहुँ जे एहिमे जे भऽ सकतनि से कीन देबनि। ई कहि ओ धोतीक अढ़ कऽ 4 टा 10 टकही नोट बहार कऽ देखौलनि। जमाय चट दऽ कहि उठलथिन, ई फूसि बजै छथि, आओर नोट बटुआमे चोरा कऽ रखने छथि, नहि तऽ खोलि कऽ देखाबथु। वृद्ध महोदय हमरा हाथमे बटुआ दैत बजलाह, देख लिअ यौ बाबू, अहाँ तेहल्ला छी। देखू तऽ एहिमे सरौता, सुपारी आ चुनौटी तमाकू छोड़ि आओर किछु अछि? झाड़ि कऽ देखा दियौन। सुपात्र जमाय कहि उठलथिन, तखन डाँड़मे खोसि कऽ रखने हेताह। एहि पर लुट्टी झा खिसिया कऽ डाँड़सँ एक पँचटकही नोट बहार करैत हमरा कहलनि, लिअ, इहो देख लिअ। ई हम फराक कर लायल छलहुँ जे बेर कुबेरमे घटत तऽ काज आओत, सेहो हिनका आँखिमे गड़ि गेलनि। एहिसँ फाजिल जँ एको कैंचा हमरा संगमे हो तऽ देह नहि काज आबय। पकठोसल जमाय कहलथिन, तखन ई 45 टाका हमरा दऽ दौथ आ बाँकी वस्तुक दाम जोड़ि कऽ हैंड नोट बना दौथ। परन्तु आब सब लोक बिगड़ि गेलनि। कहलकै, नहि, से नहि भऽ सकैत अछि। 45 टाकामे जे लेबाक हो से पसन्द करू। एहिमे हारमोनियम लिअ अथवा साइकिल लिअ अथवा कपड़ा बनबाउ। जमाय असमंजसमे पड़ि गेलाह। किछु काल धरि सोचि कऽ बजलाह, बेस, तऽ साइकिले कीनि दौथ। ई कहि ओ उठय लगलाह कि ढनढनिया सेठ धेलक हुनकर गट्टा। कहलकनि, उधर कहाँ चले महाराज, कोट का कपड़ा जो कटवाया है सो लेते जाइए। ई कहि ओ 45 टका लऽ लेलकनि आ बाँकी 3 टकाके होइत जमायके गसिया कऽ धेलकनि। आब जमाय कठिनतामे पड़ि गेलाह। गुप्त रूपसँ 2 टा टका धोतीक खूटमे बान्हल रहनि से दऽ कहुना पिण्ड छोड़लनि आ हारल जुआरी जकाँ ससुरक पाछाँ विदा भेलाह। बीचमे अजबलाल तमाकू चुनबैत कोटक कपड़ा काँख तर दबौने विदा भेलथिन। हम फराकेसँ ओहि मण्डलीकेँ प्रणाम करैत प्रार्थना कयल जे एहन ससुर आ एहन जमायसँ भगवान बचौने रहथि, किएक तँ असाध्य क्षुद्र जामाता असाध्य श्वसुरः सठः उभयोर्यर्दिगी संयोगः दर्शकानं पराभवः। जय हो। धन्यवाद। अहाँ सब सुनलहुँ ई आदर्श कुटुम्ब कहानी। अहाँ सबके ई वीडियो केहन लागल से अपन कमेंट सेक्शन में जरूर बतायब आ वीडियो पसंद आवे तो एक लाइक कर देबे आ चैनल के सब्सक्राइब कर देबे, संगी साथी के सेहो पठायब। बहुत बहुत धन्यवाद।